हम नमस्ते कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम रोचक एंड घोचक। Thank you, thank you. बस दर्शक बिन अपने सबके सभे दिन इएह समय में कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ जाइ छी। कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने किछु कहऽ पड़े अपने सबके। अपने सब देख रहल छी रोचक घोचक के कते कोई की कहि देलक, रोचक चोचक कहि दैत रहे, रोचक एंड घोचक छै। कते कोई कहि देलक रोचक चोचक वाला है ने, एहन बात कहि दैत रहै छै, जाइत रहै छै कतौ काल घूमऽ गेल रहै तऽ ई बात होइत रहै। ताहि दुआरे अपने सब कहलियै शुरुआत केनाइ से पहिने कहऽ पड़ै है, जो ककरो जरे मेल खाए या ककरो जकाँ मिलल जकाँ बुझायत तऽ माइंड नहि करबै, आ माइंड करबै तऽ एक बाजी सोचबै कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। दर्शक मित्र, एकटा बात, हम अहाँ सब जरे बातचीत कली, कहियो अहाँ सब मंदिर जाइत हेबै तऽ कोई काल भगवान के पूजा करहु के इच्छा जगैत हैत तऽ नहि करते, या कैला कोई काल मंदिर लग गेट लग जाइत हेबै तऽ हम सब जाइत रही कि मंदिर भीतर में जाके पूजा करी, कहूँ चप्पल बाहर निकालऽ पड़े तऽ हमरा सबके ध्यान सीधा चप्पल पर जाय। हमर चप्पल लभका है कि पुरनका है, कहीं लभका चप्पल रहल तऽ बाहरे से गोर लागि के हे भगवान की करबो चप्पल लभकाय के बाहर चप्पल निकाल के भीतर में गेलियै तऽ चप्पल नहि रहतै, ताहि कारण से हम सब की करै छियै तऽ बाहरे में गोर लागि के चलि एलियै ने, एना होइत रहै छै। कहीं पुरनका चप्पल है तऽ अपना से हिम्मत करै छियै, हरेतै तऽ हरेतै, की भऽ गेलै, भगवान के तऽ गोर लागि गेलै ने, ई हम सब हिम्मत करते रहै छियै। चप्पल बाहर में निकालि देलहुँ तब मिलल। कोई काल चप्पलोके बहुत बड़का सिस्टम देखबै, मंदिर में कते कोई की करत तऽ चप्पले सटे लग गेल, पुरना चप्पल लग गेल, लबका चप्पल लग निकलि गेल, कतेक के इहो काम है, ओकरा चप्पल नहि कीनऽ पड़तै। हम सब कोई काल मंदिर भीतर में जाइ छै ने तो भगवान के गोर लगैत रहली कि आराम से भगवान के गोर लगैत रहली, आ ध्यान रहल चप्पल पर। देखियौ भगवान के अहाँ कोई सोचबे नहि करबै, पूरे ध्यान रहत अहाँके चप्पल, कहीं चप्पल चलि गेल कि भऽ गेलै, भगवान के तकैत रहबै आराम से, कनि कनि जल्दी भऽ जाइ छै चप्पल चलि जायब। हमसब चप भगवान बाजीमे नहि सोचाइत रहे, भगवानके पूजा कऽ कऽ अबियौ आ कहीं लबका चप्पल रहे आ कहीं हरा गेलै तखनो की हेतै, तखनो आदमी ई बिसरि जाइ है कि हम मंदिरमे आयल छलियै, मंदिर के बात नहीं सोचे, तू सीधा कते गारि पड़े हेतौ नहीं पड़े हेतौ, भितरिये भितरी की मन हेतौ नहीं हेतौ, तखनो बुझाइत रहतौ हम बेकारे भगवान के पूजा करऽ गेलियै। आ मंदिर भितरे में कहीं गांव घर के महिला गेल रहे आ चप्पल हरा जाय तब की हेतै, सोचियौ कनिका। ओकरा तऽ बुझियौ जे 7 पुस्ता से लऽ कऽ अहाँके पुरना पुस्ता से लऽ कऽ लबका पुस्ता तक पूरे जोड़ि देत, ओ तत रंग बिरंग के गारि पड़ऽ लागत मंदिरे में कि ई विषय जाय कि मंदिरे या गारि नहीं पड़े के चाही, मगर गारि नहीं पड़े के चाही तऽ चप्पल हराय है कैला, ई सब हमरा सबके सोच अबैत रहे ने, होइत रहे ताहि दुआरे। आ चप्पले हरा के बात है अंत नहीं भऽ जाइत रहे, घरे जा तऽ 4-5 दिन सब कहैत रहे मंदिर में गेल छी तऽ हमर चप्पल हरा गेल, हमर चप्पल हरा गेलै, लेकिन कभी भगवानके दर्शन कऽ लेली से बात नहि कहत कि चप्पल हरा गेलै, ई बहुत बड़का एकटा चलि रहल छै। आब कनिका एहि प्रसंग हल्का एनी चेंज करी अपने सब देख देबै। एखन तऽ जनकपुरमे बात करब तऽ लगभग लगभग बहुते नेता सबके जन्मभूमि अहें भेल जाइ छै। पहिने जन्मभूमि होइ छलै गे काठमाण्डू, आब काठमाण्डू से सीधा अपना सबके 2 नंबर प्रदेश के अस्थायी राजधानी जनकपुर में भऽ गेल। भैया अहाँ नेता सबके देखबै तऽ रंग बिरंग के नेता सब अपना अपनी के गप मारे। एकटा नेता तऽ कहि देलकै काया पलट कऽ देबै जनकपुर के, जनकपुर के काया पलट कऽ देतै। मानू जनकपुर के जो काया पलट करतै तऽ हमरा बुझाइए रोचक घोचक भाषामे केना माथा लऽ कऽ चलते टांग ऊपर रहतै। हम कहै छियै ओहन पलट नहि करहो कि कम से कम टांग लऽ कऽ चले तेहन पलट मात्र करहो। सुनने हेबै कि काया पलट जनकपुर के हेतै, मगर अखनु तक जनकपुर के कहियो काया पलट नहि भेलैए। भऽ जेतै तऽ भइए जेतै। दोसर बात नहि अपने सबके कह चाहैत रहै छी कि अखनो अहाँ देखैत हेबै कि मंत्री सबके पूरे माला पर माला, माला पर माला कि हम सब जनता के लागि कहि रहल छी कहि कऽ हम सब सुनि सकै छी। मगर एकटा बात हम अपने सबके कह चाहै छी, देखियौ ने कर कते बढ़ि गेलैए ने, भैट कते बढ़ि गेलै। जनता पहिने बुझाइ छलै नेता सब पसीना चूसै छलै, आब तऽ केना बुझाइ जेना हमर खून चूसि रहल है, खून चूसि रहल तेना बुझाइत रहै, बुझाइत रहै से बाप रे सब चीजके रेट बढ़ा कऽ जनताके जते पैसा हैत सब हमसब पैसाके बात करै छली। कनिका एकटा बात विचार करू अहाँ सब, अपना हमसब बात करी कि नेताके तलब जते नेता सब सांसद सब है, ओकरा सबके मात्रे अपने सब तलब एक बार जोड़ि लियौ तऽ बुझियौ कते आधा जिलाके विकास ओकरा सबके पैसा, ओकरा सबके गाड़ी, पूरे फैसिलिटी, पूरे चीज अपना सबके तीरऽ पड़ै छै आ ओहि पैसा लऽ कऽ ओ सब। दोसर बात, हमसब कनि केन्द्रमे जाइ, ई भऽ गेल प्रदेशके, आब केन्द्रमे चली। ओहिया कुरो के सब ने ये चोटी प्रधानमंत्री बने अवस्था बन ने ओ प्रधानमंत्री भऽ गेलै तनी प्रचंड जी के पार्टी एकता नहि हेतौ तब तक निश्चित रूपमे अहिले हमरा पार्टीके निर्णय म आफै स्वयं जबसम्म सरकार र यो के भन्नु यो पार्टी एकता हुँदैन म सरकारमा नजानी। ई कहै छै प्रचंड जी, कहै छै जब तक पार्टी एकता नहि हेतै तऽ हम सरकारमे नहि जेबै। ई भितरे भितरे दुनूके गप मिल रहल है कि यानी ई की केलकै तऽ सरकार विपक्षीमे बैठतै। अपना देशमे एकटा पार्टी विपक्षीमे रहतै कि कहिया सरकार गिरतै कि हम चट दऽ ज्वाइंट हेबै, पट मिल जेबै। ई अपना सबके देशके अवस्था छै। एते बातचीत करते करते कमे टाके ब्रेक लिअ पड़तै। ब्रेकके बाद फेर आबि रहल छी। ने ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। ब्रेक मतलब प्रचार, आ प्रचार मतलब बुझि गेलियै ने, कनि मनि प्रचार देखेबै तऽ भऽ जाइ है, भऽ जाइ है तऽ बुझबै से चलऽ पड़तै ने। अपना सब जरे तऽ ई आंतरिक बात है, काम धंधा नहि करबै तऽ फेरो ई नहि हेतै तऽ फेरो मजा केना हेतै। तऽ अपने सब काम कऽ लै छियै आ हमसब जस्ट खुला खुली बात है, अपना सबके तऽ आंतरिक बात होनाइ जरूरी बात है ने, ताहि दुआरे कहि देलियै। दर्शक में एकटा बात हम अहाँ जरे कहऽ चाहै छी कि हमसब कहियो काल अपने सब कोइ सुनियो, कहियो काल की होइत रहै कि हमसब ई काज नहि करी, गैर गैर कानून है, जे कानून विपरीत काम है से नहि करी, नहि करी, मगर लोभ रहै तऽ करा जाइ मिस्टेक से नहि होइत रहै। देखैत हेबै कि हम ई काम नहि करऽ चाहैत रहै मगर पैसा तैसा दैत रहै तऽ कोइ आयल घूसमे, कोइ पकड़ा गेल, कोइ कथूमे पकड़ा, देखैत हेबै। पैसा लोभ एहन चीज बात छै ने, कागतेके बनलाओल चीज है, उएह कागते आदमीके की से की कऽ दे। तऽ की सब होइ है से सब देखो ने एहि झलकमे। मैना के बच्चा चिलरिया रे, दूटा जागुन गिरो, कचका गिरेबे त मारबौ रे, दूटा पाकल गिरो। मैना के बच्चा चिलरिया रे, आ दूटा जागुन गिरो, कचका गिरेबे त मारबौ रे, दूटा पाकल गिरो। अरे बियाहो शादी दोसर के कराबो में बड़ बड़ झमेला है। अरे लड़का के आँख टेर रहत आ कहत 2 लाख रुपया दही ना, अरे बाप घर से ला के देते, लड़का एते टाके तो लड़की एते टाके। ये, कहलिए हमरा भतीजे के लाग जे लड़का देख लिया से केहन है? अरे लड़का केहन रहते, लड़का लड़का जका है। हमहू बुझली कि लड़का लड़के है, कारण सुनल गांजा भांग कान खाई है। अरे गांजा भांग खाई छे आय, रे सुनला से भेली है क्यों गांजा दारू पिए छे? रे सुनबे कैली ना, पिए छी थोड़ी। हे सुन लिया, गांजा भांग पिए वाला पर भतीजे के बियाह नहीं होय देबे हो। अरे बियाह न होय देबे कहाँ दुनी? हाँ। जे जे मनी से से करूं, जाऊ ना भर गांव घूमे। हर बाप अगर जे मन संगे तेना खोजबे लड़का गांजा भांग पिए वाला। गे हम खराब छी। देखै छी खराब छी। कल तो खोज ना त रे कहाँ कहाँ से खोज खोज के लबे चाहे एगो ने एगो एगो लगाइए देलक मौगी कहाँ के। तो लगा के त खोज के ना त लगा के तो दोने दोने अपने गांव में खोजी तो ये भर भर गांव घूम के। हम पहुना खोजते हम खराब छी रे हम अपने खोजबे। ई पूरा गांव में हमरा सन कोनो लड़के नहीं है। तो लड़का कही नहीं तू खराब ही कहाँ। जेहने गांजा भांग पिए बोले के चाहे त करते। रे अपन मुंह ना देखी कोयलो से कारी जका लगू आ कहै छी ऐश्वर्या राय बोलू हम छी कहाँ दिन कहते। नमस्कार सारू। आ गोर लगे छी सारू। कर विवाद कैला होय है सारू? अरे घर परिवार में ओहने होइत रहे छी सारू। आहे पवना सुनल कान लड़का गांजा भांग कान पिए है। पिए है, वो अपने देह में पिए है ने सारू, दोसर के देह में कहाँ पिए है सारू? एकरा बुझाई है जे हमरे भतीजी के ठोठरी दबा के दारू गांजा पिया दे। हे हम कोई जोन बात नहीं बाजू। ओ ओइला टेंशन नहीं। देखला पौना लड़का नीमन ताक जे अपन देह नहीं सम्हारते वो हमरा भतीजे की सम्हारते? देखियो सारू। कथी देखू हम? पीबो करे तो ओकर देह देखलिए समर कते पिए तो सुत रहे और छोरा पीबो करे तो टनटने आलो रहे। सारू हमरो दिया के कहे से कतौ सम्हारती लिख लिखा है केहन केहन ढेंग के कई कोला वही कता फेंक दी। से तो है, आइ देखी सारू। तो। आ कहै छी बोलू बोलू कल्ली कल्ली खाइ बोलू। देख ले पौना जेहाँ दुनू से गाना भांग पिए वाला उन लड़का नहीं ताके, निमन लड़का ताके सब कह दै छियै। पीबो करै छी तऽ कथी होय सारू? ना, ना, कथी होय? घर बर्बाद हो जाए है, कथी बुझै छियै अहाँ? ये मुंह त तेहन हम हमरो दीदी के करम फुटले मुंह है। देखलह मुंह? सारू। हाँ। साली कनी गरमायल रहे सारू। अरे ओकर मुंह देखै छी ना त हमर मन में गुदगुदी लगैत रहैया। घर वाली छथुन ना? थथुन नहीं को घरवाली के सारू। हाँ, हम कहू। की सोचली गाय सारू? हाँ। त एहि कतका जमीन छै ने खत्ता वाला? बाबा ए जब हाँ हाँ। त ओहि हाँ। जमीन के हम दाम लगवा लगवा लगा देलिए। देखो तो त हमरा हिम्मत त काम नहीं केला सारू। त हम की सोचलिएगा से एक बाजी अपने ओहिमे जाके केना की करऽ पड़तै से अपने चलू। अरे केहन केहन जमीन के उठा के हम फेंक देलिए। से बात है सारू। जनकपुर के जमीन के गांव में फेंक देलिए आ गांव के जमीन जनकपुर में। हाँ सारू। अरे जमीन ला अपने सारू टेंशन नहीं लो। चलबे करबे। ओना कनिया के देखी छी सारू हाँ। त मन में गुदगुदी लगे लोभ है ना। केना करबो चलबो के की करबो? बाबा त जबी ना त एक अथी करब सारू। जे टाइम कहलियो कनी मिला जुला के। अहूँ भूखरे रहै छी सारू। से बात नहीं है अरे सारू। हरदम खानाइ कोनो जरूरी है नहीं, सेहो बात है। दोसर बात की है त कनी पिता गेल ते दुआरे। चलो ठीक है, बाटे में कतौ भाग। हमर घर वाली पिताइल ना ओना रहै। सबके बिरसर बिरसर निकल गेलिए ने हम। नहीं त बेसी टाइम लगे त खिचबे हो सब। बात की है सारू, त उ जमीन जे देखबै ने हाँ। मन पसंद की दुन्ना नामदानी होय वाला है। अरे अपने जे कहबै सेहे बात हेती ना सारू। कहू सारू, ई मौगियो मेहर के समझाना। उ बात छोड़ दियो सारू। की है सारू? हाँ। हम अपना बियाह के बात करब सारू। हाँ। तो हमर बियाह केना भेलै सारू? अहाँ से तऽ पहिने भेल हमर हाँ। घर में। हाँ। आ ससुर तऽ बुझबे कर छै केहन है। तऽ की भेलै सारू एक दिन हाँ? हाँ। हम रहिए लब उ जे ससुर है अहूँ के हमर से रहे ट्रेन में, ट्रेन में बैठल रहे। देखे पसीन लड़का के केना केना। हाँ हाँ। आ ट्रेन भऽ गेलै स्टार्ट, हम रहिए नीचा में। हाँ। आ हम की केलिए सारू? हाँ। दौड़ लगल। कत? ओ ट्रेन के पकड़े के ससुर रहे अहाँ के भीतर में। ट्रेन के भीतर में ससुर? ससुर। आ ट्रेन खुलि गेलै? खुलि गेलै। अहाँ दौड़े लगलिए? दौड़ लगलिए। हाँ। हमरा मालूम नहीं उ ससुर हेतै से केला के पहचान नहीं रहे। हम दौड़नाइ शुरू केलिए ससुर। हाँ। दौड़ रहल छी, हाँ। दौड़ रहल छी, दौड़ रहल छी। हाँ। ट्रेन आब धुआं निकाल देने ऊपरे तक निकाल के। बाबा हाँ। तो हम की केलिए? हाँ। तते दौड़लिए तो बुढ़वा एकटा वे जे ससुर है हाँ। से ना तकैत रहे। देखलकै हमरा दौड़नाइ नहीं पसंद कर आ चेने पसंद केला सारू। हाँ। बियाह हमरा बियाह भेलै सारू। हाँ। तऽ बरियाती लग गेलियै आ बरियाती लग गेलियै सारू। हाँ। तऽ कनिया भऽ गेलियै। कनिया भेलै सारू। हाँ। तऽ दूगो धिया पुता भेलै आ दूगो धिया पुता भेलै सारू तऽ वंश चलऽ लगलै। हम कहू सारू, हमरा बुझाइए उ ट्रेन नेपाले के अछि। हाँ, नेपाल के हेतै ओ सारू। हम केना जानि गेली सारू? ओना सारू अहूँ के स्टोरी बुझाइत अछि जे बड़ी नीक बड स्टोरी। है, हमरा सबके जेहने बुढ़वा देखले पसंद केने सारू। हाँ। यौ सारू, हाँ। पहिले सुनली लाठी से कहाँ दुनी लड़का नो उ होय सारू। आ लाठी कहीं छोट भऽ गेल तब? तऽ बाते छोड़ दियौ, तऽ कटा गेल तऽ कहल लड़का छोट भऽ गेल। सारू। हाँ। दोसर कहानी हम की कहै छी सारू, हम बड़ धनिक रही सारू। माँ कसम कहियौ तऽ ना ना कहलहुँ हँ सारू हाँ। जे पहिले अहाँ एते बड़का धनिक रहियै तऽ आब गरीब जकाँ कैला भऽ गेली? की भेलै सारू? हाँ। तऽ ओहो में एकटा कहानी है सारू। अरे हम सब हम बुझै की छी। केलियै तऽ हमरा दूगो नाइट बस किनल सारू। आ ओहि बाजी में ककरो नाइट बस? नाइट बस ओहि बाजी में नेपाल सरकारो के नाइट बस नहीं रहे सारू। अरे तो सारू नाइट बस राते में खाली चले? नाइट बस रे सारू पूरे काठमांडू टू जनकपुर है। कते बड़का हाँ। नाइट बस किनली सारू। हाँ। ओहिमे की भेलै ड्राइवर जमाना में नहीं रहे। ड्राइवर न रहे? हम अपने हकिए। एक दिन की भेलै सारू? हाँ। उ काठमांडू हम जाइत रहिए सारू। कोन काठमांडू? ये काठमांडू जाइत रहिए। हाँ। तो की भेलै तो गाड़ी में अब गाड़ी जा रहा है सारा, रोड के बड़ समस्या, खाली पटबे करे सुनबे करे। हाँ। हमरा पाला में सारू रोड रहे कनी कमजोर आ गाड़ी में भरल रहे, केला गाड़ी पहिने भेटे ने सारू। हम की कलिया हाँक रहल छी। हाँ। त्रिशूल लग गेलिए ने सारू। हाँ। गाड़ी पलट गेलै, सब आदमी मरि गेलै सारू। सारू अपने केना जीवते छी? हम की केलिए सारू, तऽ ड्राइवर रहिए, कुदक गेलिए। जेने कुदकलिए तऽ गाड़ी एकटा डूमि गेलै। सारू तऽ एगो बस जे पलटि गेल तऽ अपने तऽ बचि गेली, आ ई दोबारा बस रहल से कहाँ गेल? वो बस के दोसरे कहानी भऽ गेलै सारू। हाँ। बड़ धनी के सारू, बड़ धनी। ए बाते छौ। तब की भऽ गेलै सारू? हाँ। एकटा बस तऽ रहे। हाँ। ओ बस के की भऽ गेलै सारू, तऽ एकटा पलटलै। हाँ। एहि बाजे जीवन बीमा नहि होइ सारू। जीवन बीमा नहि होइ तऽ हमरे से ओ बस बेच कऽ दऽ देलियै, जे सब मरलै तकरा सबके। तब भऽ गेलियै हम कंगाल, सब संपत्ति ब्लेट गेल सारू, किछो नहि रहि गेल। बाप रे। ये सारू बड़ धनिक रही सारू। अरे सारू बुझाय हमरा बड गप छोड़ी है, हालत कुत्ता बिलाई जी का भ गेल। सारू? नहीं से का जे धनिक रहिए सारू, बिलटौआ भ गेल बुझियो। बिलटौआ भेलिए पछाड़ी सारू, बुझलिए? शुरू में करोड़पति के टक्कर द दिए। बाबा, अरे सारू अहाँ के दुख देख के हमर देह धर थरथराय सारू। सारू, हम अब गंगा पेशाब कर लै छी, लघु शंखा। कलिए, कलिए। 2 मिनट सारू हम। ठीक है, ताले सारू हम बैठे छी। यौ सारू, यौ सारू, यौ सारू, यौ सारू। कथी भेलै? कथी? यौ सारू, कथी भेलै? हमरा देह थरथराइए यौ सारू। बाबा। है, है, कथी? यौ सारू, गांजा है, गांजा। गांजा? सत्य गांजा है? बाबा, हमरा देह थरथराइए यौ सारू। देखियौ सारू, गांजा है ने? तऽ छोड़ि दो, है तऽ है, अपना सब निकलि जाइ छी। एहन बात कैला बजै छी सारू? रे अहाँके जे बस उनटि गेल छल, अब रे दोसर बस चलि आयल। केना के? गांजा बेच देब, बेच देब ना। हे, गांजा बेच देबहो? गांजा के देखै छियो तऽ हमरा पुलिस नजर अबैया सारू, आ पुलिस के नजर अबैया सारू तऽ हमरा फेर एर अबैया नजर सारू। हम ओ फेरी में नहि पड़ब सारू। सारू अपने डराउ नहि रे, कोन काम में रिक्स नहीं अछि? बियाह करे में बाप के रिक्स, ससुर के रिक्स, जमीन बेचे में सरकार के रिक्स। कनी बड़का रिक्स भऽ गेल बुझलियै सारू। ठाव से लऽ के ओहि ठाव में धऽ देबै तऽ अपने धनिक भऽ जायब ढौए ढौए सारू। से तऽ ढौआ 7 साल कहीं पुलिस सारू धनिक भऽ जायब, धनिक भले। सारू अपने नहीं सोचल जाओ, अपने चलू, हिम्मत करू न रे, हिम्मत। तऽ मोटरी केना लेल जाय? चलू न सारू। मोटरी साथ साथ हमरा पुलिस के एर नजर आबि रहल सारू, सज्जा मारि दे जे न तऽ अपने चलल जाब न सारू। रे धनिक भऽ आ पकड़ू सारू न सारू। अरे अपने आइ जाऊ रे। पूरा बड़का मोटरी के धऽ देने? अपने हल्ला नहीं करू सारू। हमरा तऽ पतो तऽ सारू है। हां, बजरा पतरा के देखब सारू जैसे ओ सर, हामीलाई हेर्दा दुईजना मान्छे त्यहाँ लुकिरहेछ। ओ मलाई कुनै न कुनै शङ्का लागिरहेछ हो। मलाई पनि त्यस्तै लागिरहेछ। पुलिस है, भागु न सारू। नमस्ते हजुर। उसलाई आज फसा जस्तो छ। होइन होइन हजुर। के हुँदैछ? कत्तु नै। के हुँदैछ? नमस्कार हजुर। हम सब पीएएस पास कलेको एक्सरसाइज गरेको हजुर। ई हम आँखि मुन छ एना के त ई नुकाइ, एना नुका जान्छ नै। आ ई आँखि मुने है त हम नुका नुकी यो होइन होइन, यो पास यो फेलको कुरो होइन। यहाँ यो यो यहाँ के गरेको तिमीहरू? हजुर म तपाईँलाई चिन्छु। त्यहाँ हेरेर मैले डान्स गरेको थिएँ, डान्स गरेको थिएँ। यो ड्रेस लगाउने बित्तिकै मलाई कतिले चिन्छ, कतिले चिन्छ। हमरा सबके कुछो नै, हम सब त आँखि मुन्ना मुन्नी कार्यक्रम गर्छ के। होइन, मलाई त लाग्यो तिमीहरूले के होइन। आएको जस्तो छ। हामीहरू नुका के नुकी केला करब, हमार नुका नुकी कहि रहल छ। ए, यस्तै कुरा। हेर त यहाँ- नै, हजुर। कुरा, बाबा, हजुर, हजुर। अरे, रुक्नु न, हजुर। बात की है? मलाई मलाई शङ्का लागिसकेको छ। होइन, होइन, हे। पक्कै कुनै न हे, हजुर, तपाईँ कति हे, भेलै। ए, हामी त उ गरेको, हजुर, हजुर। म चिन्छु। छुबाइ त छुबाइन, छुबाइ त छुबाइन। हजुर। हो बाबू हो बाबू हो बाबू बाबू हम न रहलिए के घर वाली हो हैन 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 हजुर हमरा और के किछो नहीं भित्रमा केही छैन मलाई अहिले हजुर हम आउ हो हमरा के छ भाग्न किन खोज्छ ये हमर नहीं है भाग्न किन खोज्छ पुरी के मोटरी चले पुरी बाबू के को मोटी हो यो हमारे तँलाई अहिले मैले देखो ये के को घर वाली हजुर घरवालाको नाममा गाजाको व्यापारी गर्छ हँ मलाई थाहा छैन my कसम हम हमर गाना नहीं हो अहिले यस्तो ड्रेस देख हेर्ने बित्तिकै कतिले कतिले कसम खान्छ खान्छ नि तँलाई अहिले गाजा व्यापारी गर्छ गांजा व्यापारी का बीड़ी व्यापारी का यहाँ यहाँ बस यहाँ बस यहाँ बस यहाँ बस पहिला यहाँ बस गांजा ए, ए। हजुर ए तिमीहरूको तिमीहरूको पूरी चले बुझलिए लाई रहली हजुर एमे लाई लाएर बिलाइ यो लाएर बिलाइसक्यो हेर हेर त हेर त खोलेर हेर त। तिमीहरू ड्रगिङ गाजा व्यापारी हँ तेरो पार्टनर को को हो बोल ओइ पार्टनर को को हो सारू छिए हजुर हमर पार्टनर हजुर सारू छिए हैन ए हजुर my के क्रिया हम कहियो न गादा देख ले हम फ्री हिन छिए तँलाई सारू भित्र छिए। कस्तो हुन्छ गाजा कस्तो हुन्छ लाई कस्तो हुन्छ के सबैले भित्र थाहा हुन्छ हमरा काय था हजुर हेर त यो के छ पूरी चले के बाबा हमर नहीं हजुर कहिले देखियो व्यापारी पुरी गर्छ? छैन ओ बाबु कहिले गर्छ? ओ बाबु बोल्छस् कि बोल्दैन ओइ ए, ए, पुरी छैन ओ बाबु ए, ए, पुरी छैन भन ओ बाबु बाबु देखि व्यापारी गर्न थाल्छ हमरा याद नहीं हवे अहीं के याद होती अहिले अहिले ढोक्छु ढोक्छु नि भित्र अहिले भित्र गर्छु अनि त्यत्तिकै भए थाहा हजुर हुन्छ। नेपाली चुल्हा धक्का छोड़ दिया हम घर जाते हजुर उठ तँलाई म घर घरमा लगिरहेको छु नि घर वाली के कह दै छी हजुर ओ बाबु सारू सारू अपना गांव के कहाँ ककरो नजर आवे सारू ओ काका चुप नहीं सुनता सारू के लगाएर सारू ए कहाँ गएर बस ए नहीं नहीं तो हल्ला हुनु चाहिएन ओ बाबु सारे करा बात के ना बुझा जना कटला तो कहाँ ककरो देखे छी ओ काका ओ काका हो दौड़ा ओ बाबु ओ बाबु हमरा तरीके आघात वाली के घर वाली के ना पकड़ा गेले बात छोड़ जेल में है बालू ओ बाबु घर वाली के एकरा घर वाली ए, ए, ए चक्कर में नहीं पड़ू सारू पुलिस पहुंच जाए तो मुझे सारा अमन पहुंचे ए किच्छो नहीं गलिए सारू हमर किडनी में दौड़ा दिए सारू बाग रखने के हम के रखने छे हम भी एक सत्य दिया ना क्या खेल रहा है ना हजुर हम कहाँ कथी बोली हजुर हम हम दिया जगह बुझे आ जाते फिर भाई के नाम नहीं हजुर अभी ते हम लिए छुड़ा जगह बुझे आ अरे हमरा छोरा दिखता बुझालिए ना अरे हजुर हाँ बदल अभी ते ही हजुर अभी ढुकते जी हजुर छोड़ दियो बात हजुर ए हमरा चिन्है छै चिन्हल जगह बुझाइयो हजुर हम्म हाथी जगह देख के न चिन्ह तो सब कथी लागल छै रे मोने लिए हजुर आ गया के बुझियो न झूठे फुसे के खेती हम सब मुसरा चले हजुर आ जब तक बड़का देख के लायल छी हां हमर बाते छोड़ दे पहले हम तो हफ्ता में एगो मर्डर हफ्ता में तो कहली गो हजूर अहाँके कते दिन के जेल है कतेक दिन के अरे पहिले अभी छलिए जाइ छलिए एहि बेर मंत्री साहब धोखा दऽ देलक ताहि लागि कनि 6 महीना के लागि रहि गेल 6 महीना के एहि के मतलब हफ्ता हफ्ता आदमी नहीं मरतै मरतै नहीं जी बाहर मरलै जेल में मरतै लेकिन हफ्ता वाला शेड्यूल बंद नहीं है हम जेल बुझलै जेल में केकरा मारबो केकरा जे भेटतै नहीं तो हम तो जे मारल माफ कराओ साहू कन्या बेसी खतरे करी छी बाबा माँ चले हम कथी घर बाबा हो हम न करू के लिए ए, भुला बने दे जो कहाँ के ए कहाँ कहाँ ए के बात हो रे सच्चा नहीं हजूर तिमी दुइटैको गाँजा काण्डमा देशको नियम र कानुनको नजरको सामनेमा तिमीहरूले अपराध गरेको छ। हम जाइ छी हजुर। होइन, त्यो अनुसार तिमीहरूलाई 4 महिनाको 4 महिना जिन्दा रहबै, चलो न, दुए महीना में प्राण के हजुर। ए ए हमरा सबके एगो बीड़ी दिया मन लागल। ए ए बिरी, हल्ला गर्ने होइन, बुझ्यो? अघिदेखि देखिरहेको छु तिमीहरूलाई। धेरै हल्ला गरेको छु दुइटै। हल्ला गर्ने होइन। बीड़ी ए, ए, हजुर, एउटा ए, यो बीड़ी। चस्मा राख, यो चस्मा। हमरा सबके दोसर ए, कोठली में राखल। ए, यो गम्छा, यो गम्छा। हजुर, ए, एउटा बीड़ी दिया। ए, तिमीहरूको मोबाइल छ? मोबाइल ल्याऊ, मोबाइल ल्याऊ। मोबाइल नै तिमीहरूको घर होइन, अर्को कोठलीमा राख, यहीँमा बस्नुपर्छ, बुझ्यौ? अर्को कोठलीको कुरा गर्ने होइन। मोबाइल लियो, ए, मोबाइल लियो। हजुर। ए, 2 महीना 4 महीना जेल की देब, 2 दिन से बेसी हमरा। हल्ला गर्ने होइन, बुझ्यौ? यहीँभित्र बस्नुपर्छ। बढी यताउता गऱ्यो भने तिमीहरूलाई योभन्दा अर्को जेलमा पठाउँछु अहिले। दोसरा जेलमा धऽ दे जिंदगी वाला। यो तिम्रो घर होइन, बुझ्यौ? यो पुलिस थाना हो। यो तिम्रो घर छैन, जिन्दगी भरि यहाँ बस्ने, बुझ्यौ? बुझिसकेँ हजुर। हो, शान्त भएर बस्ने। 4 महिना जीवन 2 दिन से बेसी प्राण खींच लेते। हजुर, प्राण छुटि जाए हमरा सबके। साँझ र बिहान दुइटै खाना देबे। भोलिदेखि तिमीहरूलाई थाहा हुन्छ के छ भने। ए, शान्त भएर बस्ने। रुसीमा रुने धुए होइन, अहिले रुवाउन बाँकी छ। हमरा डर है, कुनै पानी डर हजुर। हल्ला गर्नु चाहिएन भित्र। सर, शब्द कहबे करे, हम कहबे करे। ए, नौटंकी। खुआबे कर शुरू भऽ गेलै। ए, मुर्गा बन। स्कूल के याद आवे हजुर हमरा। ए, जल्दी बन लेकिन। देखिए, अंडा पड़ले नहीं, कोई तो अंडा पड़ले। तोरा के हो रे? ए, तुम बन, बन जल्दी। हमरा नहीं होया मुर्गा, मुर्गी बन सके। तो अंडे बाहर, मुर्गा नहीं बन रहा था। गे हमर बाऊ, गे बाऊ, गे बाऊ, गे बाऊ, गे जल्दी आ रे गे बाऊ। सम्झाएर राख्ने, बुझ्यौ? ए, केना बुझाइ दुनिया। ए, ए, यो पालि छोडिदियो, अर्को पल्टदेखि अब समाप्ति हो भने अर्को चोटि हेबे न करते। सिधा जेल हुन्छ। पकड़े हेबे न करते। सोना के लाग्दैन। मोटरी मिलती हजुर त हम सब। ए, ए, हीरा के मोटरी में चुनाव। बुझ्यो कि बुझेन? ए, ए, सामानहरू जे जति छ दिइहाल्ने। हजुर, हजुर, सँगै माफी माग्छु। ए, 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 मोबाइल लिएर जा, मोबाइल, मोबाइल लिएर जा। टोपी छ। दुनिया केना बुझाइ। कस्तो कस्तोलाई त मैले खेल देखाइदियो। यो अरू के छ? हो, जेल में केना हाथी जकाँ आदमी चलेगा। आधे घंटा बाद का जेल प्राण। अरे बाप रे, खसबो कहली बाप रे। झलक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। हमरा हँसी लगे छल एकटा बात ले। वास्तवमे ई सब चलल छलै कतऽ देखियौ, एक गप छोड़ै छलै अपना आपने के एना छी ओना छी, बीचमे ओकरा गाँजाके मोटरी भेट गेलैए। मन नहि करै छलै ली, मगर लोभ देखौलकै कनि धनिक भऽ जायब तऽ ओ की केलकै, ओ गाँजा लऽ लेलकै। पुलिस देखियौ पकड़ि लेलकै। पुलिस पकड़ि कऽ जेलमे लऽ गेलै। तखनो ओकरा केना बुझाइ छलै, हाथी जकाँ आदमी छलै पालने जेलमे। आ ओ आदमीके देख आदक पैसे छलै, हे भगवान हम कतऽ फँसि गेली। एकटा बात की होइत रहै, घटना घटि जाइ हइ तब हमसब सोचै छी कि वास्तवमे ई काज नहि करैके चाही। हमसब जो कानून विपरीत छै, समाज विपरीत छै, तऽ हमसब करी की लए। हम कहै छी नहि बुझिके करा जाइत रहै, हमसब कहैत रहै छी कहल ई काम करी ने चाहे करा जाइत रहै। मगर कानून विपरीत जो अपना नहि एहि चीजमे चलि ओ चीज नहि करी आ कऽ के पछतेबहो तऽ की करबहो, जेलमे रहबहो। जेना पैसा तीर कऽ निकललियै नहि, घूस दऽ कऽ बल्ला उल्ला केनाहितो निकललियै। पितृमे केना सोचाइत हेतै, ई सब हमसब फीलिंग करि सकै छी। दर्शकबिन, एतने बातचीत करिते करिते कार्यक्रमसँ विदा हुअ पड़त। विदाई होनाइ से पहिने एकटा बात कहि दै छी कि अपना समाज कही, अपना देशमे कही, सत्य यथार्थ घटनाके सीधा घोचि कऽ ई कार्यक्रम ई रोचक एंड घोचक बनाओल जाय। तोरा माइन नहि करब, माइन करबै तऽ एक बात सोचबै कि कार्यक्रमके नाम है रोचक एंड घोचक। हम प्रदीप अपने से विदा होइ छी। हवस् त, गुड बाय।